तो ले सुन, तोहर बाप मतार गरीब किसान रहो, कबीर नाम के लड़का से तू प्रेम करत रही। ले जो तू, हम आबै छु कि एखने हमरा काम हो। काम कथी कर डेली के काम? चल घरे आ। कथी आए रोज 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 अहिला रह जाइ छी तू, चल घरे आ। माई कहल के आई सवेरे तोरो लग के आबे, साथे कहल के आबे। आजकल बच्चा चोर के हल्ला ही भेल। चल चुपचाप घरे आ। ए बच्चा चोर, कथी बच्चा चोर? हम धिया पुता से चुरा लेते हमरा। हाँ, हम नहीं बता सकै के हमरा था ही तो तोरा तू जो कोनो ना। काम कह के हमरा था है कबीर से मिल जाके उ भागवा खाली कहै छै हमरा काम ही कह के। ए, लेकिन जाना माई के नहीं कहलू आबै कभी छी, भेट जो। जाइ नहीं से। चल घर। रख, नहीं जेबो हम, कनका काम है। तू आई नहीं जो ना, देखबी छो माई से। ए कथी करतौ जो माई जो। नहीं कथी करतौ तोरा छोड़ देतौ, आरती उतार तू जो ना। जाइ छौ त कह दे माई के अते अच्छा मक नहीं गए जो। ए जो जो, हम नहीं करब, नहीं जेबे घरे, जो, हम नहीं जेबे। क्या तू नहीं जेबी घरे? माई के कह हाँ, देबो। हम नहीं जेबे, जो। केना जेबी तू? नहीं जेबे। जाके माई के कह देबो। जो ना, कह दे माई के त। ए बेसी करबै, बेसी बोलते त मुँह कान सब फाड़ फाड़ के पठा देबो अखन। मुंह कान फोड़ दे भागो नहीं जो ना। डेली डेली रह जो ना स्कूल में, घर बना ले भूत के। ए हाँ, बना लेबी तोरा कथी? छोड़, तोरा साथे डराइ छु हम। कथी के गे? वही नमहरी नहीं देखबै छी तू। ए नमहरी तक चल चुपचाप घरे। नहीं जेबे हम। तू रोज रोज एला कैला रह जाइ छी से काम, कह। हाँ? बात कोन हमरा। काम तोरा डेली काम? हम आइ तोरे जर रहबो, रह देबे? नहीं रहबो। हम रहबो तोरे जर। हाँ तो चल। हाँ देबे? हाँ चल। नहीं जा देबे अपने जरे। केला नहीं जाय देबी तू? जो घरे। ए नहीं जाय देती। जो ना जाके घरे। माई के कहि तब तू कहि। हाँ तो जो ना माई के चल ना, कहि। चल ना, चल ना तू। नहीं जेबे हम। तोरा कथी रे रोज रोज कैसे नहीं जाय? कथी है क्या? नहीं जेबे हम। माई के केना? नहीं छी। कहिला? नहीं जेबे हम। चल चुपचाप घरे। नहीं जेबे हम। देखी ना माई के बई है ना, अइला पठा दू चुपचाप। कथी कर छै कहि। माई के कल तखन पट्टा के मोल झाड़ देबो। ए अखन पटाक में तोरा सद्य हम डराइ छौ। जाके नहीं कहि दऊ त हम नाम बदलि। हाँ तो जो कह दे। 8 बजे बड़ा भऽ गेल, अभी तक नहि एलै। कतऽ ई रहि गेलै? बेकार के दिमाग खा कऽ मतलब ओते देर से बैठा के रखने हमे। आ सर चलि एलै तऽ कथी कहतै? छोड़ा कथी करै हेतै खान से क्लास में बैठ कऽ? आरो लेट कऽ के चलि एतै। बहिन झगड़ा कर सुनता कथी करू? डेली अहाँके बहिन झगड़े करै अहाँके यौ। नहीं, अपना रहते छोड़ तब ना बुझते। कथी है छोड़िए? हम छोड़ा भऽ गेल बैठल छी ओते देर से। सर सर रहि गेलै, कथी कहतै हमरा? कि छोड़ा अकेले क्लास में कथी बैठल है? कन पट्टा पट्टा कोई रह कथी सर कनपट्टा फोड़ि देतै? तोरा कनपट्टा नहि फोड़तौ। बड़े मोन पर अथी कर से डेली लेट ले से हमरे दिमाग खराब कर लेला हम। अभी हम घर लेट भऽ जेतै, जेबी तऽ कते गप सुनऽ पड़त थाह मम्मी से। ज्यादा हमर दिमाग नहि खराब कर, बड बजै छै। हमरे गप तो बस। हाँ तो जो खा कर जा। चलि गेलै मगर रुकि जाइ। रुक रुक। हमरा नहि गप कहै छै। रुक ना। ए कथी रुकना? रुक ना। नहि गप करू। हाँ तो जो। कथी हमर दिमाग नहि खराब करू कहै छै। बेसी नम्बर क्लास में। कथी के नंबर हम जमबै छी? आ तू तू तऽ अहाँ देखबै छै, कहै छी नंबर हम हम जमबै। तऽ हमर बहिन छलै तऽ तोरा कथी एला? हम अथी करी छै के बहिन के नहि स्कूल समझाबै पढ़ाइ सकै छै छियै? कथी करै तोरा जर भेंट करला? अपना बहिन के नहि अहाँ समझाबै सकै छियै? कहिया समझेता? ए, आ माइक राजा अपन हमरा नहि गप करबै तोरा जरा, भाग गेलै, भाग। तू पढ़ लियो। दिमाग नहि हम कहै छी घुमो हमर। हमर दिमाग नहि घुमत, जवाब नहि भट भेट करला आज सब। हमहूँ नहि तोरा तोरा जर ब्रेक अप आइ। हमरो ब्रेक अप जो। जो। दिमाग खराब करै छै। अरे पढ़ी बाबा देखो। कथी करबै? लफवा हम कहै बना छियौ हमरा जरे मुँह नहि लगो, ओना कनपट्टा हम फुला देबो। बदल खसवा का मार छियै आज सब। मारते नहि, हमरा ओहि नहि बतबो। हमरा जरे कतऽ आबै छियै? हम तोरा जर कतऽ जाइ छी? जो ने तू अपन। अपन साथ जो, हम एहि दऽ कऽ जेबै। हम एतऽ जेबै। हम जेबै। हम जेबै। हम कहै छी ने हमर दिमाग नहि घुमो फरू। तू हमर दिमाग नहि घुमा, बुझले? हम एतऽ जाय, हमर रास्ता आबि ई बाटे। एहि बाटे हम जेबै। एहि बाटे हम जेबै। हम जेबै, देखै छी केना तो जाइ तू छै। कपार फोड़ि हमहूँ देबो। कपार खोलि देबो। तखने तखने रहै छी से एनी टाइम अथी करे। दिमाग खराब कऽ के देने। रे रे, हमर रास्ता बाटे कला जाइ छी तू? हमरा रास्ता बाटे तू अबै छै फरू, हमर अथी नहि कर। हम जायब आगा। हम जेबै आगा। केना आगा जेबही तो? हम जेबै आगा। हम जेबै आगा। ए हम जेबै तऽ नहीं बेटा। हम जेबे रे बजे खाना तोर बाप के स्किल लगा के देना। हां तोहर बाप के रोधा टून के हम कहै छियो जो भागे के डूबे देबे त तोरा सन सन ना 50 गो लड़की के हम अभी लाइन में खड़ा कर देबे। मुंह तो हो के गोहन बंदर जी का मुंह हो गया बंदर। देखा तो तू कथी करबे रे? हम जाइ छी आई दिन सा जो जो देखी बात ना बढ़िया देखा देबो तोरा। देखा ना रे बजे सुसवा देखा ना मार मार हम देबो के बात है गिरबे मत जा। हां जो जो नहीं तोरा रुको जो हमहु नहीं रोकबो तोरा। जो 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 रास्ता ए बोला भाग कइ जो जो त हम नहीं जेबे आही लगाबे। हां त हम जाइ छी ना। कत जेबी तो डेली से कहते से कभी चटपटी खिया दे पानी पूरी खिया दे जो ना आपके खिए तब। अरे बजर खसुआ हमरा पास नहीं पैसा। ए पैसा बहुते हो के तब कह वो कथी मोबाइल है 2000 के मोबाइल या है आईफोन देखबै या देखिए ए अलुआ फोन है हट आईफोन का दिमाग खराब करे जो अपन रास्ता हमरे 5 रुपया के मोबाइल रखल छी हम आईफोन चलबै छी। ज्यादा हमरा 5 रुपया के मोबाइल नहीं है 50,000 के मोबाइल है। मांगला सा भाग जो रसनी मादर बोल ले गला से हमरा खाने ले बीमारी वाला। अरे ई किन ना तभी तो कैसे नहीं बढ़ के हमरा बावला बहुते पैसा आता किन अपना पैसा हम कत से किन के किन तो नहीं नहीं किन लेबो बेचारे कते बजे से लेता दिया बहुते प्यार से बजे से कि मयो लाग दे हवे कहि दा कते किन दे एगो किन दे 2 किलो त ना माई के लागिल त भैया। हां ए खिया दे ने तोरा माई के खिया खिया कते मोर के करा दे किन देबे त किन दे नहीं किन देबे त चुपचाप मुंह बंद फरू हम कहै छियो दिमाग नहीं घुमो। हां भैया हां भैया ले भैया बस नहीं लेबो उसके कहलियो के भैया ई केना दै छ तू 500 के बाप के सामान आ उसे दाम के देसी के बेरी कहलियो के भैया ई 500 के बहुत महंगा भ गेलै के ना 120 रुपए किलो दे होले हो लियो ना त मिला दै छी यहां से ठीक है के 120 के द दियो 2 किलो लेबै छी होते लू जोक दियो 2 किलो ध दियो त बढ़िया बढ़िया छै। हां ले वो है कह काल भेटै भी कि नहीं नहीं एबे त सियो नहीं मिलत। हां दे ना रे बाबा ओइ दिन भेटल नहीं गाछी ला टिकर के गाछी ला वही ले भेटल बुझले कि ना ले ए अरे बाबा ए बाबा हम नहीं देबो भाई एटीट्यूड तोहर कम नहीं होयो कभियो नहीं एले त क्लास बनाने तब तोहर मुंह कान फोड़ देबो क्लासे में किताब राख त पैसा दे दे। लो पैसा तो घर ही बिसर गेल पैसा नहीं।